नमस्कार, हम छी ललित नारायण झा। आप लोकनि के बहुत बहुत स्वागत कर रहल छी मिथिला मिररक एकटा नव कार्यक्रम जेकर नाम छै विचित्र मुदा सत्य। मिथिलाक बहुत एहन ठाम, बहुत एहन जगह या मिथिलाक गाम गामक बहुत रास एहन बात जे हमरा सब ओहि बातचीतसँ अनभिज्ञ छी। कतौ ने कतौ ओ इतिहास या ओ सत्य अखबारक पन्ना में दबि कऽ रहि गेलै या फिर ओकरा विषयमे आम लोकके पता नहीं चललै। जँ ओ सत्य मानस पटल पर छै हो तो ओकरा विषयमे लोकके बहुत बेसी जानकारी नहीं छै। एकर मुख्य कारण ई जे मैथिली मीडियाके ओहि तरहे प्रचार प्रसार नहीं हेबाक कारणे हमरा सब अपन इतिहास, अपन ओ तमाम जे गौरव करैवला जे चीज छै तकरा हमसब कतौ ने कतौ बिसरैत चलि गेली। जी हाँ, एहि श्रृंखलाक पहिल कड़ीमे हमरा सब बात करब मधुबनी जिलाक अंधराठाढ़ी प्रखंडक मैलाम गामक। मैलाम गाममे एकटा एहन जगह जाहि जगह पर सूर्यके बन्हबाक प्रमाण भेटैत अछि। निश्चित रूपसँ जखन ई बात अपने लोकनिक सोझाँ जायत जे सूर्यके बान्हल जानि तऽ हमरा लगैए जे एखुनका जे विज्ञान छै वा विज्ञानमे जीवैवला जे लोकसब छथि हुनका लोकनिक लेल कतौ ने कतौ ई बात मिथ्या। मुदा जँ हमरा सब एकर प्रमाणिकता दिस जाइ तऽ ई बात 16 आना सच छै जेकर प्रमाण विभिन्न जगह पर भेटैत छै। सबसँ पहिले शुरुआत करी एहि कहानीक या ई जे प्रमाण छै एकर तहमे जाकऽ हमरा सब पड़ताल करी और सूर्य के बन्हबाक जे प्रमाण छै कि ओ सच छै ताहि पर हमरा सब विचार करी, विमर्श करी। कहल जाइत छै जे मैलाम जे गाँव छै ओ महामहो चित्रधर उपाध्याय के दान में महाराज दरभंगा के दिससँ भेटल छलनि। महामहो वंशीधर उपाध्याय के पुत्र चित्रधर उपाध्याय मूल रूपसँ मंगरौनी के रहैवला छलाह। मुदा महाराज के जखन हरिवंश सुनेलखिन तऽ ओकरा बाद महाराज चित्रधर उपाध्याय के दान स्वरूप 750 बीघा मौजेक एकटा गाम हुनका दान स्वरूप सनद केलखिन, जाहि गामक नाम भेल मैलाम। ओहि समय तक ई दरभंगा राज के खूबी ई रहै जे जे महाराज होइ छलै ओकरा पुत्र नहि होइ छलैए आ फेर दू भाय होइ छलैए, ओ दोसरके पुत्र होइ छलै, वएह महाराज होइ छलैए। ओ हिनका कहलखिन जे हमरा पुत्र यज्ञ कर, यज्ञ करा देलखिन। यज्ञ जे करा देलखिन से बड़ा विशिष्ट यज्ञ भेलै। ओहि यज्ञमे दान स्वरूप दक्षिणाके रूपमे आधा मैलाम और जे ओकर सोना आदि जे जे चीज होइ छै दानमे जे देल जाइ छै से दऽ कऽ चित्रधर उपाध्यायके देल गेलनि जे अपने लिअ मैलाम अपने गाँव दे। ई चित्रधर उपाध्याय थेगो प्रसिद्ध वंशीधर उपाध्यायके बालक मंगरौनीसँ चित्रधर उपाध्याय महाराजके हरिवंश सुनेने रहथिन। हरिवंशक दक्षिणामे 750 बीघा मैलाम मौजे भेटलनि। चित्रधर उपाध्याय मंगरौनीसँ मैलाम अबैत भेला और ओहिठाम बाबा नरसिंहनाथक स्थापना करैत भेला। बाबा नरसिंह जिनकर स्थापना 13 भरि स्वर्ण जंत्रिका बनाकऽ ओहिपर पिंडीक निर्माण भऽ हुनकर स्थापना कयल गेलै। ओहिठामसँ ओ मैलाम अबैत भेला, आबि कऽ बाबा नरसिंहके स्थापना करैत भेला। 13 भरि स्वर्णके यंत्र बनाकऽ ओहिपर पिंडिकाके निर्माण कए ओ स्थापना करैत भेला और ई बड़ा उग्र और प्रसिद्ध स्थान छै जकरा सेवामे हमर समस्त समाज या एहि अड़ोस पड़ोसके जतेक ग्रामीण छथि से सब लागल छथि। एहिठाम विभिन्न प्रकारक वर्षमे पूजा उत्सव मनायल जाइत छै और हिनकर प्रभावके वर्णन नहि कयल जा सकैए। आब महामहो चित्रधर उपाध्याय के विषयमे विद्वान लोकनि कहैत छथि जे ओ एतेक पैघ साधक छलाह है जे हुनक धोती आकाशमे सुखाइ छलनि और जाहि जगह पर ओ स्नान करै छलथि ओहिठाम चांदीक दौर अर्थात घाट स्वयं भगवती हुनका लऽ कऽ ओहिठाम उपस्थित होइ छलखिन। स्नान कऽ चित्रधर उपाध्याय अपन धोती ओहिठाम छोड़ि दै छलखिन और ओ दौर और धोती हुनक आकाश लागि जाइ छलनि। ई प्रमाण भेटैत अछि। एहि चीजके प्रमाणित करैत राजपुरोहित स्वर्गीय पंडित लीलाधर झाक पौत्र स्वर्गीय पंडित शंभूधर झा के पुत्र पंडित श्रवण कुमार झा कहैत छथि। चित्रधर उपाध्याय के धोती आकाश में सुखाइ छलनि, दौड़ चांदी के घाट छलै, दौड़ ओ जाहि स्थान में जाहि पोखरि में स्नान करै छलाह ओहिठाम ओ वस्त्र और घाट दुनूटा रहै छलै। तकर कारण छलै जे ओ भगवतीक असीम उपासक छलाह और हुनका ओहि पर में सिद्धता प्राप्त छलनि। तंत्रक उपासक छलाह, ओ तंत्र साधना करैत छलाह, ओ हुनका वरदान प्राप्त छलनि। एहि रूपसँ ओ अपन कार्यकाल निभाबै छलाह, चलै छलाह। सिद्ध पुरुषमे हुनका हुनका हुनक लोकनिक नाम छनि। आइके परम्परामे एखन तकमे मिथिला तत्व विमर्श नामक ग्रंथ छै जाहिमे हुनक उपाख्यान वर्णित छनि जे ओ मंगरूनीसँ अयलाह, सम्प्रतिमे ओ मैलाममे हुनक वंशज हमरा लोकनि बैसि रहल छी। बाबाके स्थापनाके संग संग महामोह चित्रधर उपाध्याय ओहि जगह पर पोखरि के चातुश्चरण यज्ञ सेहो केने छलाह और वैदिक परंपरा में नियम छै जे सूर्यास्त से पहिले कोनो पोखरिक यज्ञ संपन्न भऽ जेबाक चाही। जखन ओहि पोखरिक 3 कोणक यज्ञ संपन्न होइवला रहे तऽ विद्वान लोकनि आबि कऽ पंडित जी से कहलखिन, अर्थात चित्रधर उपाध्याय से कहलखिन जे महाराज ई यज्ञ जे छै से संपन्न नहीं हैत। ध्यान तोड़ैत चित्रधर उपाध्याय पुछलखिन आखिर किया? पंडित लोकनि कहलखिन जे गुरुजी वैदिक परंपरा में नियम छै जे अपने जनैत छी जे सूर्यास्त के बाद यज्ञ के पूर्णाहुति नहीं होइ छै। तऽ कनेक काल सोचैत चित्रधर उपाध्याय बाजल रहथि जे जँ सूर्य के बान्हि देल जाय तऽ की ई यज्ञ पूरा हेतै? विद्वान लोकनि कहलखिन जे हाँ बिल्कुल ई यज्ञ जे छै से बिल्कुल पूरा हेतै। चित्रधर उपाध्याय कहैत कहलखिन जे अहाँ सब जाउ यज्ञ करू, हम सूर्य के जे छै से बान्हि दै छियै। ई जे यज्ञ भेल छलै ओ यज्ञमे चातुश्चरण यज्ञ ओकर नाम छलै। ओहि यज्ञमे 3 महारमे यज्ञ भऽ चुकल छलै और 4 महारमे जखन यज्ञ होइ छलै पोखरिके तऽ ओहि समयमे सूर्य महाराज अस्त पर अस्ताचल शिखर पर जाइ छलाह। तऽ वैदिक लोकनि जे ब्राह्मण पंडित विद्वान सब छलखिन ओ कहैत भेलखिन जे सूर्यास्तके बाद वैदिक यज्ञ निषेध छै तऽ ई यज्ञ नहि हैत। कहलखिन जे जा जँ सूर्य महाराज नहि अस्त होयत आ तऽ तहन यज्ञ हैत। तऽ ओ सूर्यके स्तंभन करैत भेलखिन, यज्ञ कार्य सम्पन्न होइत भेलै और जहन ओ सूर्य महाराजके छोड़ैत भेलखिन तऽ 10:30 राति बजैत भेलै। बाबा नरसिंहक स्थान एतेक ज्वलंत स्थान छै जकर जतेक वर्णन कयल जाय ओ कम। इएह एकटा कारण छै जे मैलामक जीवित पुरुष अर्थात प्रथम पुरुष के रूप में बाबा नरसिंहनाथ के ओहिठुनका ग्रामवासी हुनका मानैत छै। गाँव में कोनो नीक काज होइसँ पूर्व बाबासँ स्वीकृति लेल जाइत छनि आ सिर्फ गाँवेटा नहि गामक आसपासक जे ग्रामीण लोकनि सब छथि सेहो बाबाक पूजा याचना अर्चना में ओतबे तल्लीन रहैत छथि। एकटा इहो बात जे बाबाक नाम लऽ कऽ केओ गोटा शपथ नहि खाइत छथि। डॉक्टर चंद्रानंद ठाकुर जे कि स्वयं एकटा पैघ विद्वान छथि ओ कहैत छथि जे जहन चित्रधर उपाध्याय मैलाम अयलाह तऽ बहुत तरहक देवी देवताके ओ स्थापना कऽ सकैत छलथि हेँ, मुदा आखिर नृसिंहके स्थापना किया कयलनि? ई एकटा शोधके विषय भऽ सकै छै, ई एकटा विचारक विषय भऽ सकै छै। एहिपर डॉक्टर चंद्रानंद ठाकुरक कथन छनि गाँवमे बहुत रास प्रकोप सब होइत रहैत, ओहि प्रकोपके शांत करबाक लेल बाबा नरसिंहक स्थापना कयल गेलै और तकरा बाद बाबा जीवित पुरुष बनिकऽ गामक रक्षा करैत छथि और निश्चित रूपसँ बाबेके कृपा छै जे पूरा गाँव धन्य धान्यसँ परिपूरित अछि। चित्रधर उपाध्याय के समूचा हुनके छलनि हेँ, हुनकर धाक मानै छलनि हेँ या हमरे एहिठाम ओ अपन घर बनेलनि आ ओ बुझि पड़ैए, अनुमान अइ हमर जे गाँव चूँकि उपद्रवी छलैए हुनका टोकि टाकि देने छलनि हेँ तेँ ओ नरसिंहेके अपनो अनुमान करै छियै, लोको सबसँ पूछै छियै नरसिंहेके किया स्थापना केलखिन? राम जानकीके स्थापना कऽ छलाह, दुर्गाके स्थापना कऽ सकै छलाह हेँ, कृष्णके स्थापना कऽ सकै छलाह और कएटा एहन देवी देवता शिवके स्थापना कऽ सकै छलाह हेँ। ग्राम देवता तऽ बघेल ठाकुर छलखिन हेँ। तखन की भेलै तऽ बुझि पड़ैए जे हुनका ई भेलनि जे गाँव खराब छै, एहिठाम उपद्रव बेसी होइ छै, तेँ एहिठाम नृसिंहेके स्थापना कयलासँ जे किछु गाँव सल्तनत कनि स्थिर रहत। ई अनुमान कयल छै, हमहूँ अनुमान करै छी, लोको सबसँ जे पूछै छियनि ओहो एहिमे सहमति अपन दै छथि, तही पर ओ नृसिंहके स्थापना। सूर्यके बनबाक ई पहिल जे घटना छै तकर पुनरावृत्ति भेलै, ई अपने लोकनिके बूझल हैत। हालांकि मिथिला तत्व विमर्श नामक जे पोथी छै, निश्चित रूपसँ ओहि पोथीमे महामहो चित्रधर उपाध्यायक बहुत रास व्याख्यान अपने लोकनिके भेट सकैत अछि। ई मानव छनि पंडित श्रवण कुमार झा। श्रवण झा कहैत छथि जे चातुश्चरण यज्ञ जे छै से धीरेन्द्र उपाध्याय जमसममे सेहो केने छलाह, जे अपने लोकनिके बुझल हैत, कारण ई उएह वंशावलीसँ निकलल चीज छै। धीरेन्द्र उपाध्याय चित्रधर उपाध्यायक अगिला खाढ़ी, हुनका बादवला खाढ़ीके भेलखिन और जतऽ जतऽ चूँकि ओसब अगाध विद्वान लोकसब छलथि हे, तऽ ओसब जतऽ जतऽ हुनका सबके धन सम्पत्ति होइत गेलनि ओतऽ जे छै से ओसब जाइत गेला, यज्ञ पूजा पाठ इत्यादि जे छै से करैत भेलखिन। पंडित श्रवण झा जे कि स्वयं चित्रधर उपाध्यायके वंशज छथि, हुनका लोकनिक कथन छनि जे ओसब जतेक कोनो उपाध्याय छथि ओसब हुनका सबके कोनो पढ़ल लिखल उपाध्यायके डिग्री नहि भेटल छनि, अपितु भगवती कौलिक पंचाक्षर मंत्र हुनका लोकनिक कानमे जाइते हुनका जिह्वा पर सरस्वती गंगा जल जेना प्रवाहित हुअ लगैत छथि। हाँ, तऽ धीरेन्द्र उपाध्यायमे छलै जे वंशज तऽ शाखा सब फूटैत गेलै। चित्रधर उपाध्याय भेला, धरणीधर उपाध्याय भेला, धीरेन्द्र उपाध्याय भेला, सर्वस्वदाता रघुनाथ उपाध्याय भेला। तऽ एहिमे जतऽ जतऽ शाखा लोकनि पंडिते विद्वान छलाह हुनका जतऽ जतऽ सम्पत्ति भेटैत भेलनि ताहिठाम जाइत भेला। तऽ उपाध्यायके जिनका लोकनिके ई उपाध्याय बिना पढ़ल लिखल कोनो डिग्रीके हुनका लोकनिके उपाध्याय भेटलनि, ओसब पढ़िकऽ उपाध्यायके उपाधि प्राप्त नहि करैत भेला। ओ कौलिक पंचाक्षर ताराके उग्र मंत्र छलनि, जाहि जखने ओ कानमे पड़ै छलनि गद्य पद्यमे ई वाणी भवेत गंगा प्रवाहवत, जहिना गंगाके धारा चलै छै ताहि तरहे हुनका सरस्वती जिह्वा पर लहलह करै छलखिन। तऽ ओ लोकनि जतऽ जतऽ भेटैत भेलनि एहि तरहक ठीक उपक्रम जमसममे करैत भेला धीरेन्द्र उपाध्याय। ओहो चातुश्चरण जय केने छलाह, हुनको संगे एहि दुआरे समय तऽ सूर्योदय और सूर्यास्तक समय तऽ एकटा समी लिमिट छै, लेकिन ओहो हुनको लगमे ओहो नहि सिद्धता प्राप्त छलनि, ओहो बेचारे एहि तरहे यज्ञ कऽ कऽ सम्पन्न करैत भेला। तऽ निश्चित रूपसँ एकटा एहन जगह जाहि जगह पर 24 घंटा सोना बरखैत छै, कहल जाइत छै जे बाबा नरसिंहके नाम लऽ कऽ अगर कोनो कार्य हमरा सब मांगी याचना करी तऽ बाबा ओकरा पूरा करैत छथिन। अहूँ सब एक बेर बाबाके दरबार अवश्य आबी। बाबा एकटा टाटक घरमे छथि। बाबासँ ग्रामीण कतेको बेर याचना केलखिन जे एहिठाम हमरा सब मन्दिर बनाबऽ चाहै छी, मुदा बाबाके ई स्वीकृति जे छै से नहि भेलनि। बाबा ओहि फूसक घरमे माटिक एकटा पीढ़ीके रूपमे उपस्थित छथि, सम्पूर्ण ग्रामीणके आशीर्वादित करै छथि। सब गोटा सालमे विभिन्न पूजा पाठमे बाबाक पूजा अर्चना ध्यानमे लीन रहै छथि और बाबा सब पर अपन यश, अपन कीर्ति, अपन आशीर्वाद देने रहै छथिन। आजुक अंकमे एतबे। अगिला अंकमे फेर एहने कोनो अविश्वसनीय, अद्वितीय, अकल्पनीय, विचित्र मुदा पूरा सच एहने कोनो एकटा और घटना लऽ कऽ, मिथिलाके एहने कोनो एकटा और इतिहास लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। ताधरि सहयोगी सुजीत कुमार झा, राजीव चौधरी और कमल मोहन ठाकुर के संग हम ललित नारायण झा अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब और अपने लोकनिसँ आग्रह करब कि अगर ई इतिहास के ई अखबारमे, ई इतिहास के कोनो पन्नामे गुमनाम दर्ज भेल ई सच अपने लोकनिके अगर नीक लागल हुए तऽ बेसीसँ बेसी एकरा शेयर, सब्सक्राइब और लाइक करब और एहने एहने तरहक सत्य सुनबाक लेल बनल रहू मिथिला मिरर के संग। नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद।